हमरा सब किछु अबैत अछि, हम सर्वगुण सम्पन्न छी। जखन मनुष्यमे एहि बातके बोध होबऽ लगैत अछि तऽ बुझू हुनकामे अहंकार उत्पन्न भऽ गेल। संसारके सर्वश्रेष्ठ प्राणी मनुष्य होइत अछि आ ओ मनुष्यके कखनो अहंकार नहि करबाक चाही। ओ तऽ ऑलरेडी सर्वश्रेष्ठ छथिए। अहाँके यदि अहंकार भऽ गेल तऽ ओतहिसँ अहाँके पतन शुरू भऽ जाइत अछि, अहाँके आगाँ नहि बढ़ि सकै छी। भगवान श्री कृष्णके एकटा विचार हमरा स्मरण अबैत अछि। भगवान कृष्ण कहने छथिन, धन सम्पत्ति आ धन जे छै से एकेटा झटकामे समाप्त भऽ जाइत अछि। सुन्दरताके विषयमे सेहो हुनकर बात आयल छै जे एकटा सामान्य बीमारीमे अहाँके सुन्दरता समाप्त भऽ सकै अछि। मान सम्मान सेहो एकटा सामान्य गलतीमे समाप्त भऽ सकैत अछि। एहि कारणे अहाँके एहि सब पर ध्यान देबाक चाही, अर्थात अहाँके भीतर अहंकार नहि करबाक चाही। हमरा लग जे अइ से काफी नहि अछि, सीखऽके प्रवृत्ति आगाँ बढ़ाबक चाही। अहंकार सबके पतने दिस लऽ गेल यऽ, इतिहास देखल गेल छै।